मिथिलावासी, हम अंकित मिश्रा अहाँके मिश्रा जी मिथिला ब्लॉग पेज पर। तऽ सोचलहुँ अहाँके जे देखेने रही मोना पर के मच्चा मोना धार के बाढ़ि, तऽ आबि गेलै एखन मोइनमे बाढ़ि। तऽ आबि गेल छी हम अहाँके मोइनके बाढ़ि देखाबऽके लेल, कते उछलल छै, कते पानि छै। तऽ वीडियोमे लास्ट तक अहाँ ब्लॉग तक ब्लॉगमे बनल रहू। आओर चलू आगाँ अहाँ सबके देखा रहल छी जे बाढ़ि आबि गेल छै से, आओर कते मोइनमे पानि भऽ गेलैए बिस्फी मोइनमे। कभी मोइन कहाँ छै तऽ मोइन छै मिथिलावासी अहाँके बिस्फी ब्लॉक सिंघिया सिंघिया पूर्वी पंचायतमे पड़ै छै अहाँके। तऽ बिस्फी ब्लॉक पड़ै छै, ई बिस्फी वाला रोड है, बिस्फी वाला रोडमे अहाँके मोइन पड़ै छै, जेकि बहुत जमानामे ई मोइन ऐतिहासिक मोइन छै। तऽ सोचलहुँ एक बेर अहाँके जरूर देखाबी। तऽ ब्लॉगमे लास्ट तक बनल रहू आओर देखू बाढ़िके मजा लिअ। देख सकै छियै मिथिलावासी मोइन पर जे के जते खेत छै, ई मोइन के पुल है। मोइन के पुल के अंदर से देख सकै छियै एखन पानि आबि चुकल है बाढ़ि के। तऽ एखन ज्यादा कोनो बाढ़ि नहि एला, एखन बहुत कम पानि छै, लेकिन तैयो खेत सबमे पूरा पानि टपि चुकल छै। आओर मोइनो तरफ देखायब, देख सकै छी अहाँ सब मिथिलावासी, आब धीरे धीरे बुझियौ पानि बढ़ि रहल है आओर धीरे धीरे गाँवमे प्रवेश भऽ चुकल है बाढ़ि के। देख सकै छियै मिथिलावासी ई मोइन पर के बाढ़ि छै। अहाँ सबके तऽ मोइन मालूम हैत, बिस्फी मोइन। देख सकै छियै पूरा ओ भरि चुकल छै धीरे। आब अहाँके भटरा गोबराही टोल आओर हर जगह ई पानि धीरे धीरे छिटकि रहल छै आओर धीरे धीरे पानि बढ़ि रहल छै। जेकि हमर एगो दोस्त आयल छलै तऽ ओ कहने छलथि हे जे एखन पानि ओते नहि छलैया, लेकिन पानि बहुत ज्यादा भऽ चुकलैया। तऽ देखियौ, अहीं सबके देखाबऽके लेल हम ई ब्लॉग बना रहल छी, जेकि अहाँ सबके गाँवमे देखबै जे बाढ़ि केना आबि गेल छै, कते आबि गेल छै। किएकि अहाँ सब तऽ शहरमे छी तऽ गाँवके तऽ जरूर अहाँ सबके जानकारी चाही ने। तऽ सोचलहुँ एक बेर अहाँ सबके ब्लॉग बना कऽ देखाबी हम अपना ब्लॉगमे। तऽ देख सकै छियै, एखन एहि प्रकारसँ खेत सबमे बढ़िआँसँ पानि नहि एलैए, लेकिन आबि चुकल छै चारू तरफ बुझियौ। देख सकै छियै खेत सबमे पूरा पानि भरि चुकल छै। इम्हर मोना धार सेहो उछलि चुकल छै, तखने इम्हर पानि एलैए। एलै नहि, महींस सबके पोखरि बाढ़िमे नहेनाइ चालू भऽ गेलै। महींसे सबके तऽ मजा छै, किसानेके तऽ मजा छै, लेकिन किसानेके तऽ दुःखो छै। एहि लए कि जते भी जे धान रोपने छलथि हँ सबके बर्बाद होबऽके अथी भऽ चुकल छै, सब टेंशनमे छथि। लेकिन ई बिस्फी मोइन अइ, जेकि बिस्फी मोइनमे बाढ़ि आबि चुकल छै बढ़िआँसँ, धीरे धीरे पानि बढ़िए रहल अइ। तऽ सोचलहुँ एक बेर अहाँ सबके जरूर हम बाढ़ि देखाबी। आओर हमरा गाछी तरफ सेहो चलि गेल छै पानि। अथी देख सकै छियै जे कि बाढ़ि आबि चुकल छै अपना सबके मिथिलामे आओर बिस्फी ब्लॉक छै सिंघिया पूर्वी पंचायतमे अहाँके। तऽ सोचलहुँ एक बेर अहाँ सबके जरूर हम अपना ब्लॉगमे बना कऽ अहाँ सबके देखाबऽके कोशिश करी। तऽ एहि तरफ देखियौ, एहि तरफ कते पानि आबि चुकलैए। तऽ अहाँ सबके इहो देखाबऽके कोशिश करै छी। अहाँ सबके हम ब्लॉग बना बना कऽ बार बार देखाबऽके कोशिश करै छियै। हम अहाँके अपन कैमरामैन सँ कहबै कनि पूरा घुमि कऽ अहाँ देखा दियौ जे पूरा बाढ़ि केना कते पानि छै। ई बिस्फी मोइन पुल अइ, जेकि बहुत ज्यादा पानि आबि चुकल अइ, हर जगह खेत सबमे पानि टपि चुकल अइ। तऽ सोचलहुँ एक बेर अहाँ सबके जरूर हम अपना ब्लॉगमे बना कऽ देखाबी। तऽ एतऽ हम अपन ब्लॉग करै छी एंड आओर अहाँ सबके लेल अथी बाढ़ि आबि चुकल छै अपना बिस्फी मोइनमे। तऽ आगाँ अहाँ सबके सेहो देखाबै छी कते पानि आबि गेल छै। एखन हम अहाँके गोबरा ई भरन दिस जा रहल छी, एहि लए कि देख सकै छियै खेत सबमे कते पानि आबि चुकल छै। तऽ सोचलहुँ एक बेर अहाँ सबके हम अपना ब्लॉगमे देखाबी बाढ़िके की लेल। पूरा देख सकै छियै पानि। देखियौ मिथिलावासी, बच्चा सब कते एंजॉय लऽ रहल छै पानिमे कुदि कुदि कऽ, बाढ़िके अखनेसँ मजा लऽ रहल छै। आओर कनिको डर नहि होइ छै जे हम एहिमे डूमब या की करब। पुछलियै कि हेलऽ आबै छौ? तऽ सब कहैया हँ हेलऽ आबैया। तऽ बहुत सुन्दर बात जे हेलऽ आबै छै, ताहिके बादे ई सब कुदि रहल छै। तऽ बहुत नीक लागल जे अपना मिथिलाके बच्चा सब एखन बात की छै ने, गाँव घरके बच्चा सब नहि कुदतै तऽ के कुदतै? तखन देख सकै छियै मोइन परके कते सुन्दर दृश्य लागि रहल छै। हम आयल छलहुँ हेँ बाढ़ि देखऽके लेल, तऽ सोचलहुँ अहाँ सबके जरूर ब्लॉग बनाके देखाबी। तऽ मोइन परके ई जे दृश्य देखा रहल अइ जे एखन ई मोइन पर अहाँके पूरा खेत सबमे पानि नहि आबि गेल छै, एना कहऽ लेल मोइन उछलि चुकल छै। तऽ धीरे धीरे पानि आबै छै, वएह पानिमे बहुत ज्यादा डर होइ छै, कैलाकि ओ जे अहाँके धीरे धीरे आयत तऽ कखन कते पानि आयत, कतऽ की आयत, कोनो ठीक नहि छै। ताहि दुआरे सोचलहुँ अहाँ सबके हम अपन ब्लॉग देखाबी आओर ब्लॉगमे अहाँ सबके लास्ट तक बनल कहऽके लेल कही कि आब वीडियोके ज्यादासँ ज्यादा शेयर करऽके कोशिश करू। आओर देख सकै छी अहाँ सबके लेल हम ब्लॉग बनेलहुँ हेँ कि बाढ़ि देखाबऽके लेल जे अपन गाँवमे अपना बिस्फी मोइनमे बाढ़ि आबि चुकल छै। तऽ एतऽ हमसब अपन ब्लॉग करऽ चाहै छी खतम आओर नेक्स्ट ब्लॉगमे मिलब फेरसँ। धन्यवाद, नमस्कार आओर प्रणाम।